छठी महिमा, छठी महारानी के कतेक महिमा अपरम्पार हे। बाप रे बाप, अपना सबके बियाह भेला कते साल भेलो? 5-6 साल भेलो ने। आ देखी, आ छठी महारानी के जहिया से जे पूजा लगलिए आ साले साल जे छठी महारानी के पाबनि करऽ लगलिए, तहिया से कोनो चीज के कमी नहीं छै। हम कते पैसा कमा के लबै छलियै, कते तोरा दै छलियै, आँय? महीना में नीक रे। महीना में इएह 8,000, 7,000, 10,000, लेकिन आब कते होइ छै? 20-25 हजार से नीचा नहि होइ छै। देखी, छठी मैया के कृपा छियै। आ कथी कहै छै, जखनी तऽ जतऽ ओतऽ गेले छली अस्पताल से पेटमे कथी हो से कही के। देखी, छठी मैया के महिमा कते अपरम्पार है। आब जे कथी कथी करऽ पड़तै छठी मैया के लेल, से हमरा लिस्ट बना के ला। केरा तऽ फल तऽ फूल तऽ नारियल फलना चिलना, हाँ, सब जते होइ चीज। छै तते धूमधाम से हम छठी मैया के पूजा करबै। तू हमरा सब लिख के लिस्ट बना के दे हमरा। चल चल ना, घर में देबो, घर में। खुश छी ने? खान बौआ हो ने? हाँ, तऽ कथी- कहू भाय, कहू भाय। केना करै छै? नहि सुनली तोहे वाला से। जय हो छठी महारानी भैया, चल। देखी गे। नीक से चल बौआ रौ, नीक से चल। तब कोना करबो बाबू रे? बाँटे वाला चीज रहतियो तऽ हमे बाँटि लेतियो। कनि नीक से चल, ने तऽ कैस पड़बे। आइ हमर मन, आइ हमर मन बड़ चमचम करे हो गए। काकी, ओकरा कतऽ लऽ जाइ छी? रे बौआ, हाँ? कतऽ कतऽ ने बुललियौ बेटाके लऽ के, कोन धामी गुनी, कोन डॉक्टर, चारू भर से हारि गेलियौ बाबू। अखनी फेर डॉक्टरे लग लऽ के जाइ छी। कहै छी केना के हमर बेटाके नीक भऽ जाय। देखै ए काकी, गो ओकरा बाबू। एना एना बीमारी नहीं हो, एकरा कुष्ठ रोग हो, कहियो ने जिंदगी में नहीं छूटतो या छूटे वाला हो। ए काकी, डॉक्टर लग लऽ जाइ छी ने? हाँ। डॉक्टर लग तोरा सुझलो आ तोरा भगवान नहीं सुझलो, आँय? रे बौआ, तऽ कह ने, देखा देबा कोनो उपाय तब ने। ए काकी, उपाय वाला बात नहीं है। उपाय अपने अपने उपाय गाड़िया में आवे है, बुझली कि ने? के काकी, हमरा विचार से है छौ कि भैया के लेल तू छठी महारानी के हाँ, छठी हाँ, महारानी के। असरा अथी कर दे, छानि दे। पाबनि आबै छै। हाँ। ने। नहीं ठीक भऽ गेलौ तऽ हमर नाम फेकुआ नहि। गै काकी, हे हमरा दुनू प्राणी के बियाह 5 साल भेलै, लेकिन बच्चा नहि होइ छलै हँ। लेकिन छठी महारानी के हम जहिया से कहि देले, छठी महारानी, हमरा एना एना हेतौ तऽ हम साले साल हम तोहर पूजा करबो। अरे बौआ। काकी, भैया कते नीक हो देखै लए, देखै सुन्दर। छी ने, की करबो भगवान हमर बेटा के बड़ तकलीफ में देने। गै काकी, हे डॉक्टर टाक्टर लग नहीं जो, बोलू छठी मैया के तू एक कोटि कहि दे अपन मन से, मनोकामना पूरा भऽ जेतू का। अरे बौआ, करबै हम। हमर बेटा के नीक भऽ जेतै तऽ हम करबै छठी माई के व्रत, हम करबै। करबै ने, अखन ते कहि दही छठी माता के। अरे बौआ, हाँ। घाट में जाय पड़तै? हाँ, घाट में। हाँ, घाटो में तू मनो से कहि देबही। हाँ। हाँ, तऽ पाँच आइ तऽ तो क्या दिन है छठ पाबनि के? काल्हि परसू है ने? दुई दिन छै हाँ, मात्र। तऽ मानि ले तोरा जेहा जुटतौ, मानि ले प्रसादे टा जुटतौ, तऽ इहा तू अपन करि देहे। करबै बौआ। हाँ। रे, हमरा उपाय बता दे सब, नीक से कहि दे। हाँ। कथी कथी होइ छै? हम बेटा के लागी सब करे ला तैयार छी। देखी, हमर बेटा के दर्द। काकी, हे एतबे कहै छी। हे काकी, तू नहि कनै, तोहर दुख खतम भऽ गेलौ यार, या बुझी भइए गेलौ। अरे काकी, ठीके तऽ कहै छौ। बेकारमे कथी लए लए जेबही डॉक्टर लग? ओतेक लए गेली, देखै छी कुछो नहि भेलौ भैयाके ठीक। तऽ मतलब अखन चल अथी घर, आ घरमे नहा सोना दिहे। आ सब चीज मतलब घर अखन तऽ मांगि लेबी ने तऽ तोरा भरि रातिमे ठीक भए ठीक जेतौ। भऽ भैयाके जेतौ। कुछो ने हाँ, कुछो हाँ। भइए जेतौ। काकी, एक बेर तू छठी महारानी के छोड़ दे कि हमर बेटा के तू जेना कर, तोरे हाथ में छोड़ दे छी। और बौआ, हम करबै, हमरा जे कह सब चीज करि सब देतौ। कुछ ठीक कर देतौ हमर काकी। बेटा के नीक भऽ जेतै ने बौआ? हाँ, हाँ। चल बौआ, हम चल, कथी वएह कहै छियौ, करब। छठी मैया के छोड़ दे। हमर बेटा के तू जमा कर मार या दिया देखी सब कुछ ठीक भऽ जेतै। हाँ आराम से। ओने गिरते नीक से कर ना। चल आराम से। देखी, कतेक खून बहै छै ई। की करबै बौआ रो, भगवान के की कहबै हम। सब कुछ ठीक भऽ जेतै आब काकी। ले बैठा बाप रे दे। तू सफा मन से बैठ, बैठा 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 पहिले बैठा। ले बैठा दे। आराम से भैया। हाँ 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 काकी हाँ बौआ। चलै चो आबे जे कहलियो ने से कर हे आ हमरो के बौआ, बहुत सामान करबै ओरियाबै हम, ले। करबै हमरा पहिले काकी लहा सोना हाँ। दे नीक से। हेतै हम करबै, देखै छी हमर बेटा के। ले काकी हम लोग के जाइ छियौ। ले जाओ। अखन तऽ हम लोग के हॉस्पिटले से एलियै। हाँ। जाइ छियौ हम लोग के। ले काकी हम मन से जे मन में तो से कह दे। हाँ बौआ करबै हम जो। चल बौआ रो नहा सोना के आ उ फेकुआ कहलकौ चल गो तूहू मनमे रोपि के आब अथी करिया गोचर बिनती लागिया, हमहूँ अपन छठि परमेश्वरी से हम मांगबै जे हमर बेटा नीक भऽ जेतै तऽ हम सौंसे छठि करबै बाबू। ले तऽ चल नहायब। कखनी जब हीरो हथियार लागि गेल हेतै ओतऽ लाल लिस्ट कहै छै लिस्ट देबो बना के। ले ना तऽ लिखै छलियै हम तऽ। ले से कथी लिखली? पढ़ ना कथी कथी लिखने छी से। ओ पढ़ल छी कि नहि पढ़ल छी तोरो क ओहिना के लिखै क। तऽ केना के लिखै से क? तू पढ़ल छी तऽ तू लिख ना। तऽ झिल्ली मुड़ी कचरी आ सोनापुर के बकरी लिखै। झिल्ली मुड़ी कचरी छै। कनी नीक से लिखबी तऽ नहि हेतौ। तऽ नीक से तोरा आँखि सब बिगड़ल चश्मा कथी कोनिया तऽ क तऽ कनिये मन के मचारथी तब ओकरा कोनिया हेतियै। हाँ हम एना के मचा दै छी। आ क के बना दै छी ह जखा तऽ हेतौ। हाँ ठीक है। हाँ बना छी। ढकिया कोनिया सुप्पा आ देखी नओ केहन बड़ा लिखने तेना कौआ के लोल जखा रहै छै न तहिना ओहिना न लिखे। ए कौआ के लोल, कौआ के लोल तऽ एना रहै छै, ओना छै देखने छी केना के छै। चुपचाप पढ़। कोन स्कूल में पढ़? हाँ नरियर केरा ऊख हदुआ हरदी हाथी आ पान सुपारी हाँ आ लड्डू हाँ आ दीप हाँ अगरबत्ती तेल गुड़ आ कथी कहै छै कोसिया कुरुआर। कोसिया कुरुआर केकरा कहै छै? नहि जानै छी तू? ओते टा के रहै छै घैल आ बुझली ने घैल। तकरे कहै छै कोसिया कुरुआर। जाके ओतऽ की है ना तू कथी बुझबी? कोसिया कुरुआर। जो आज जल्दी ले निया। तऽ ओते सामान हेतै हमरे बुद्धि लावल। तऽ नहि हेतौ तोरो बुद्धि? नहीं तो हमरा 10टा हाथ है, हम कथी कथी हम कोन हाथ में कथी पकड़बे कोन हाथ में कथी लेबै हैं? चल ना दुनू प्राणी, चल ना दुनू प्राणी से जबही ने तऽ निमन से खासी हथियो भऽ जेतै। आधा सामान तू बकने आबे आधा सामान हम बकने ले आबे। ले चल जल्दी साँझ पड़ि गेलै। ले चल राखबी तऽ हम राखबू। रुक पैसा लेलही? नहीं। पैसा कनी बेसी से निकालि ले। रुक। हाँ तऽ कनी चाय हो पीबै ओतऽ जेबै तऽ ले ले चल जल्दी। हेलो ले चल हेलो जूता लगा ले। ले चल तू हल लगा ले। चल चल ना आइ धूमधाम से मनेबै से ओहन के गोटे गाम में कोई न मनेतै ने तेहन के मनेबै। चल ना केरा लेबै एते एते नाम वाला मोटका तैसे कोई न किन्ने हेतै ओहन केरा। जल्दी जेबी तब ने तब से बोरा जेतै लेते हाथ से केरा। रो बौआ एकटा बात हमरा कहियो ने मन में होइ छलो जे तोरा जागीर हेतौ, लेकिन देखी छठी मैया के कृपा जे नीको भऽ गेलौ आ जागीरो भऽ गेलौ। नहीं बुआ रहो हे हमरा ओ हाकिम बड़ नीक लगल। नहीं गे मैया छठी मैया रानी ने अपरंपार छै शक्ति हाँ, सभी रे ओकरे बौआ। बले सुटन भेल छै। हाँ हाँ अरे बौआ तलब कते कहलकौ? 25,000 दै छै। जे देखी बौआ रो सब छियौ छठी महारानी के कृपा सब देखिए उनके कृपा से तू नीको भऽ गेली बेटा आ तोरा जागीरो भऽ गेलौ। हम बड खुश छियै छठी मैया से। ए काकी। हाँ। अरे भैया एकदम चले हो। तब बौआ आइ बौआ, हे, हे, देखली कहलियौ ने हम काकी छठी मैया के छोड़ दे जे हमर बेटा के जना कर देखी ठीक भऽ गेलौ। हाँ बौआ रो आइ ओकरे कृपा से देखी हमर बेटा कते कते ठीक तऽ भए तंदुरुस्त आ सब भगला बौआ रो से तऽ से हाँ। आइ एकटा खुशियो के खबर हाँ। सब ओहि छठ माता माता के कृपा से हाँ। हमर बेटा के जागीरो भऽ गेलो बौआ रौ। जागीर हाँ, ओ, बौआ। भाग। जय हो छठी महारानी भैया गे हाँ यह भाई के कहन में ने हाँ, हम रो मानली बौआ, ना, यहाँ कहल तो हम एहन हालत भेलियो तो हम केहन हेती नहीं हेतियो नहीं रो सब ई बौआ छठी माता के सब छी एकरो कृपा जे ई बतेलक आ एकर बुद्धि में हम चललियै आ उनका हाथ उठा के अचरा उठा के तोहर अथी सामान के लागी में मांगलियै तऽ देखियै छठी मैया प्रगट भऽ के आइ सब कुछ तोहर दुख कलेश हरि लेलकौ आ कमबै के रस्तो दऽ देलकौ। लेकिन मैया ई भाई के कहल मानली ने ते भाई के ने हम कनी धन्यवाद दै छी। हाँ हाँ रे बौआ, धनि के ई दुनू प्राणी, ले। तऽ हमरा तऽ ओ बुझे नहि छै। ले काकी, हमरो के तऽ अथी मतलब छठि के सामान सब देखने ले नियन चिया जाइ छी, हटिया चाय के जाइ छी। हाँ, सामान लाबऽ जाइ छी हमरो। रो बौआ रह ने, हम बौआ जाइ छै घर आ हमहूँ कनि पैसा लेबै, हम तऽ कहियो नहि केने छियै, तऽ आब कथी कथी किनै लए पड़तै ने। तऽ बहुरिया तऽ बुझै छै, 5 साल से करै छौ, तऽ तोरे आओर के संगे हमहूँ जेबै बौआ। हाँ, हेतै कनि ले, काल काकी, थम। पहिने भैया ले तऽ हम बौआ के घर जा के आबि, चल बौआ। हेतै हेतै ने तऽ हमरो के बैठल चल रहै बौआ, छियै। हे चल तू घर में रही है आ हम एकरे आओर के संगे। देखी छठी मैया के कते शक्ति छै, आ तब लोक सब कहै छै धाउ ई केला से कथी हेतै, उ केला से कथी हेतै, हैं? आ देखी नहि बुझे वाला सब तऽ कहियो। हाँ ठीक है। ले ठीक भेलै तऽ सब ले काकी, जल्दी आ। हाँ। चताब हम। हाँ चल, ओतऽ बैठल रहबै ताली।